देवता सब पुनः परास्त भऽ गेलनि देवासुर संग्राम में, असुर सबके विजय भऽ गेलनि और देवता सब परास्त भऽ गेला। महाराज बलि के प्रादुर्भाव भेलनि। राजा बलि जे महाराज प्रहलाद के बेटा विरोचन आ विरोचन के बेटा बलि। महाराज बलि एकदम बढ़िया से धर्मयुक्त बढ़िया से राज चलबै छनि। विंध्यावली हुनकर पत्नी के नाम छियनि। देखू कोनो भी काम में पत्नी के बड़ा मदद होइ छनि, पत्नी के बड़ा सहयोग होइ छनि। ताहि दुआरे अहाँ सब पति के रुख देख के बात करू। आह भगवान अब भगवान लग में तमाम देवता सब गेलन जे सरकार हमरा आब कोनो उपाय कयल जाओ। ई महाराज बलि जे छै से बड़ा हिसाब से राज चला रहल ने आ हमरा सबके कोई उपाय नहीं भेट रहल छै। तो भगवान कहलखिन ने जे और जब युद्ध होइ छै देवता दानव के तो दानव सब विजय भऽ जाइ छै, देवता सब मरा जाइ छै। जब देवता सब दानव सब जे गोटे मरेबो करै छै तो शुक्राचार्य संजीवनी विद्या के द्वारा हुनका जिंदा कऽ दै छनि। तो भगवान कहलखिन हेँ जे अहाँ सबके आब एक गो सिंगल एकेटा उपाय है जे अहाँ समुद्र मंथन करू आ समुद्र से अमृत निकलते, जे देवता सब पान कऽ लेब तऽ अहाँ सब सतत